छै, कोनो काम नहि करै छै, ओन्नसँ आबै छै ओन्नऽ जाइ छै। काल्हि देखलियै कनिआँ से झगड़ा करै छलै तऽ विदेश कथी लए ने पठा दै छह, कतेक लोक जाइ छै से दिना अपने बुढ़वा बुढ़िया कमा कऽ खिएबै तऽ हेतै? कहबक विदेश जाइ लए तऽ हेतै ने, 2 ढोआ कमा कऽ लाबतै। देखी रामलाल दिना कथी एकटा बेटा छै आ विदेशो पठाइके लागी जाइके लागी पठेबै ने, कोनो काम धन्धा सिखने छौ अखन तक। आब कतहु पठेबै काल्हि नी काम नहि हेतै, दुःख हेतै, फेर घुरिके एतै तऽ फेर तोरे हमरे कपारमे फेर दुःख हेतौ ने। तऽ आ चाहै छी से घरेमे रहतै, अपने ठाममे रहतै तऽ सब दिना घरे दुआरमे रहतै, कथी करबै विदेशमे? तऽ देखै छी कतेक आदमीके की भए के केना आबै छै। बाप रे बाप, ओकर कपार खेतै एतै विदेश से तऽ आ जिंदगी भरि जे हमर कपार मे साटि देलका, हमर कपार खाइ छै से किछो ने। हाँ की करबो बढ़िया छै ने, विदेश में जेतै तऽ एहन छलै तऽ बियाहे नहि करे के चाही। पढ़ाई लिखाई के टाइम में कहली बुआ रे पढ़ कर, आ तानी गधरी भंगेरी संगे संगत के ले गांजा पीने घोरै छी। बाबू का मेघ में हमरा कनिया जमीन कीन देना 5 धूर, बाप रे तखन तक ला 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 छिटै एकरा रे मार पीट गधा के बकनार आदमी कहाँ के। मैं मेघ ऊपर में कत जगह के किनै छै, जगह किनै छै, मेघ के ऊपर में जगह छै, कतऽ से जगह कतऽ जगह। देखियो देखियो की दिमाग छै, देखलखिन जहने साह बाजैए बकनार हाल लेल तऽ आगे के के सिखाबै छै एकरा? कहीं ना हमरा पैसा नहीं छै। हे मार पोसा का ने पैसा ने पैसा छै तऽ अखन तक हमरा सुनने नहि छी ओतऽ मेघ में जगह किनै छै आ जगह बिक्री होइ छै। किछो से किछो बाजैत रहै छै, कथियो बाजल के सिखाबै छै एकरा, के बुद्धि दै छै? लोक खेतै बाजल आम आबि कऽ बजै छै इमली, कुछो से कुछो जमीन लेलकै। मेघ तऽ पड़ै छै ने, बारिश होइ छै। इहो कहू एकटा भेलै कहै छै तरीका ई कतऽ किनै ले। जिंदगी तऽ हमर बेकार भऽ गेलै, राइतो के उठि कऽ की ने की बाजऽ लगै छै बकलेलहा जकाँ। कनियो सुधि बुधि रहतै तब ने। है तू जे छह से एक रति हमर बेटा ओहिनाए भऽ गेल तऽ समझा बुझा कऽ लोक नहि राखै छै। बाप रे बाप, हमरा तऽ समझाबै छी तऽ दिमाग तऽ आधा खा गेलियै। समझा बुझा कऽ लोक राखै छै, एक रति कोनो चीज करै छै तऽ तू उल्टिए एकदम से बाप रे बा एते कहूँ कते समझेतै? समझाबै वाला आदमी के नहि समझ, ओकरा समझनाइ आ दिल्ली जनाइ बात बराबरे रहै। आयो आनंद में साचे चंद्रमा में जगह तगा की छौड़ा के तते ने उड़ा ठलकै, तते ने बजलै, छौड़ा खेनौ नहि छलैया, छौड़ा कतऽ गेलै नहि गेलै, टुगर होइत हेतै, हेहरू होइत हेतै। कहलकै मे मेघ में जे जगह कीन दै लए तऽ 5 धूर कहने छल तऽ किनने दहक। मेघ में कहूँ जगह किनलकै हो ओइसका 5 धूर अथी करलै। पर ओहो कहती चंद्रमा में तऽ एकटा हेबो करै छै, सुनै छलियै चंद्रमा में तऽ आब चंद्र से 5 धूर जे कहै छै कीन दै ले तऽ 5 धूर के पैसा कम भेलै, अरब खरब पैसा कतऽ से लाबी? ए तऽ चंद्रमा में कहलकै तऽ कोन अथी कहलकै या कीन ने दह चंद्रमा में तऽ जगह तऽ एकेटा तऽ बेटा छै 5 धूर तऽ कहलकै किनै ले। अरब के खरब ढौआ कतऽ से लाबी? हैं कतऽ रास लाबी ढौआ? देखै छी देखै छी एकरे सबटा सनिकायल छै दिमाग के, जेहने my छै तेहने बेटा छै। ये अहाँ के बाप देखने या चंद्रमा में केना बिकाइ छै जमीन आ नहि बिकाइ छै से? ए हमर बाप नहि देखने छै, जो तऽ बाप लग से लाबिया किया कीन दैले? अहाँ बेसी बुझै छी, लिअ ने तऽ कीन दियौ ने, जाइ छी हम। देखै छी आब कहै छियै तऽ आब कथी कहाबी, कहै छियै जे आब पैसा कौड़ी के कोनो जोगाड़ कहै छै, कहै छै कथी कहै छी? एकेटा बेटा छै तऽ एकटा बेटा खातिर नहि करऽ सकै छै कोनो चीज व्यवस्था। की बात छै हरदम कलह है, देखै छियै झै झगड़ा, की बात? देखक राजू हौ, ओ मेघ के चंद्रमा में कहै छै हमर बेटा जगह 5 धूर कीन दे, तऽ ओ एहन ठाम में आब हमलोग तऽ सुननो नहि छलियै से चंद्रमा में जगह बिक्री होइ छै, घर द्वार होइ छै। देखी ना देखी ना हिनकर बेटा कहै छै आ ओहि ठाम में किनै के लागी आ कथी चीज गैरे गोरे चानचुन पैसा से होइवला छै, अरब खरब रुपया चाही। आ बैठक लाए उन जाके ओकर ओहन किसिम के कमाइयो होना चाही, ओहन सब मात्रे सकते। आ हमर बेटा कहै छै जे हमरा 5 धूर कीन दे ने, 5 धूर कीन दे। हैं कोन बाप घर से लाबै ढौआ? तऽ ओहो तऽ ककरो मुँहे सुनने हेतै, लोक सब बजैत हेतै तऽ ओ सुनने हेतै, तऽ ओ कहने हेतै हमहूँ कीन लेब जगह। जाइ जे छी। नहि करै छै ई ई सनका के धेने छै छोटे टा सब बेटा के दुलारू बना के। तब छै ओहन बहसल की सबटा एकरे बहसायल छै चाचा, बुझलखिन ने? एना करऽ ने, शान्ति रह। आ हम अपना राजनके पासपोर्ट एजेंट लगा देलियै। से नहि तऽ पासपोर्ट रामलालोके बना दह, आ रामलालके पासपोर्ट बना कऽ हम परसू फेर जेबै। तऽ ओकरा एजेंटके दऽ देबै। कोनो तरहे जे छै से विदेश चलि जेतै ने, जएह दू पैसा कमेतै तऽ बढ़िआँ रहतै। ओ ई तऽ बात बड़ी नीक कहलक। आ ई बात हमरा कथी ले मनमे आ मन नहि लागैए। एक तऽ एकटा बेटा छै, आ ततेक हमर बेटा ओतेक बुधियार चोंगर नहि छै। अब एकटा आ नहि बेटा छै कुछो तब पूरा काम के दै छी। लुरि ढंग नहि छै। आ देबै आ ओते ने दुख पड़तै तऽ फेर जाकऽ हमरो आरके कहै छै ने, बाय बाप बेटा पढ़ल लिखल रोए नहि छै, ओहिसँ हमरा विदेश नहि आ माँ मतलब। घरमे रोए बाप महतारी, से ने हे, ओकरा चिन्ता डर लागि कम से गेलै। कम हमर कपारो हल्लुक हेतै ने चाचा। अगर तू विदेश अपना चलि बाबू ओठना चलि जो ने, तोहर कपार हलुक बाली छोड़ी दे। देखी देखियो मुँह सम्हारि के बाजू चाचा, आयल छै केना बजै छी, केना बजै छी? ओहिठिना 10 गोटेमे रहतै ने, बजतै भुगतै, विदेश जेतै तऽ सुधार हेतै। लेबरो में तऽ खटतै। आ जो ने तोही लेबर में खटिया बेलचा मारतै। तऽ ओतऽ एकरा पासपोर्ट बना दै के अथी करबै। हँ, पासपोर्ट बना दह आ एजेंटके दऽ दह। ओहिठिना जेतै आ किछु सिखबो करतै, 10 गोटेमे बोल। चाचा, हम कहलिए जे बाबू को 5 धूर जमीन हमरा से मेघ में कीन दे, ओठना किराना दुकान खोलबे। ओठना किराना दुकान एकोटा नहीं हेतै। कहते नूने तेले में कम फायदा होइ छै, तेरा ठना भए कऽ कते ने कते फायदा हेतै। से तऽ बुढ़बा हमरा हुरा ठेला के छुटलै यऽ। देखै छी आब अखन तो हुराट लागल छुप ने सब एरी गेरे सबके बुद्धि हेतै ओहिठामे रहल। आइये मेघ में कतऽ जमीन होइ छै कि चंद्रमा में आँय? होइ छै? आँ? साफ नहि किछु बुझे, किछु नहि बुझे। तू बुझै छी? तऽ मेघ में जमीन बिकाइ छै कि चंद्रमा में बिकाइ छै? आँ, पढ़ल छी ओते, साइंटिस्ट छी छियै, इंजीनियर डॉक्टर होते तऽ हेबे ने कैले कि ना? आ जहाज पर चढ़ के जेबै ने, जहाज तोरो चढ़ेबो। चुपचाप रह ने, बुढ़बा से किनबो दे ने, बकले ली छोड़ी। बुढ़वा से किनबे दे। अहाँके जहाज पर चढ़ै ला पैसा यऽ जेबी में? पैसा यऽ? कमबै छी ओते? ओ तऽ ले, हमरा पासपोर्टे बना दे, बुझली? पैसा एकटा टका तोरा हम आँखि नहि देखत। बोलिए तऽ ले तऽ। देखियौ देखियौ केना आगि जकाँ करै छै। चिन्ता तऽ ले, लागैए। खा नहि काल्हि लिअ। की करबै आब? आब अखन कते बेरोजगार सबमे काम ने धाम, दू पैसा नहि छै तऽ तऽ पासपोर्ट बनाबऽ आ पासपोर्ट बना के एजेंटके दऽ। हँ काका, हम गोर लागि कऽ कहै छी, ओकरा केनाहितो कऽ विदेश पठा देतै, कम से कम कपार हल्लुक हेतै। कम से कम ओ ओहिठिना नीक रहतै। आब एजेंट केहन छै ओ तखन आब डर तऽ ओ तऽ बढ़िआँ छै ने एजेंट? हँ, एकदम बढ़िआँ। केहनो छै, हिन्ने ओते टेंशन लेतै। नहि, ताहि नहि। से बेटा बिगड़ि गेल छै नहि, दुलारिये आब से। काल्हि के होइ छै ने, कते टेंशन अखन सुनै छियै, पैसा लए लै छै आ ओ सब कते ने कते बेपता सबके जमा करि लै छै, चलि गेल छै, इहो सब सुनने छी। तऽ एहन नहि है। हँ, तऽ से हम खोज पता हँ, केलियै। बेसी बुझै छै, ओहि से तऽ बेटा नहि हँ, कनि बहसि बढ़िआँ गेल है। एजेंट देखलियै, तैँ हमहूँ पासपोर्ट देलियै। तऽ सएह कनि से जिम्मेवार रहती के तऽ ओते लोक विदेशे एकरा नहि देहे जेतै। पड़तै। हँ, एना करऽ ने, लाख तू के लाख बनाबऽ लोक। पासपोर्ट आ हमरा दए, हम जे छै एजेंटके दऽ देबै, तऽ तब फेर जेबै हम। हेतै हेतै, इहो इहो देखै छी, हेतै, पासपोर्ट बनायल दै छी। हँ। आ टाइम तऽ तैयो लागतै ने पासपोर्ट। हँ। तऽ एक महीना लागै छै इसका। हँ। अखन एक महीना तऽ करीब करीब लागिए जाइ छै। 35 दिन लगतऽ हँ। पासपोर्टके। हूँ। आ तकर बाद जे छै से तोरा हाथमे हेतऽ तऽ हम फेर जेबऽ, तू हमरा दऽ दिहऽ, हम एजेंटके दऽ देबै। हेतै ले। हमरा एकेटा बेटा छै, तकरा विदेश पठा दै छै, हम केना के रहबै? देखियौ देखियौ, घौना केना पसारऽ लगलै। से छै हमर कानऽ लगलै। ई लोक के से सब अरब कमा कऽ की से की कऽ देलकै। एकटा नुआटा कीन देने छै एते दिन में, 2 साल में, 4 साल में। हाँ, लोक के घर वाला रंग बिरंग के झुमका नथिया टीका बना देल, हम बियाहे में के एकेटा पेरने छी भरि जिंदगी। हाँ, अब तऽ मरि जेतै दुनू प्राणी, जिंदगी बिता देतै इहे सब। से कहू तऽ हमरा हमर शौख नहीं है पेढ़ै ओढ़ै के? एकटा आइ टुकलियो सेनुर कीन देने छै। रहतै दुनू प्राणी बेटा के लऽ कऽ ने कनिया की देखै छै आब कनियो आब रिसिया खिसिया के चलि जाइ ला। आब कतबो करबै तऽ माय छी ने, मायके माया लागै छै। आ विदेश जेतै एकटा इसकासी इसका से काठमांडू एतै विराटनगर जाइ छै, से तऽ माया लागैत रहै छै। कथी खायत बेटा, की हैत से चिन्ता महतारी छी ने, कथी करबै, चिन्ता लागै छै। आ हमरो तऽ मन तक थोड़ी होइ छलै, नहि पठेबै हे सबमे काम कर रे बुआ, कुछो नहि। जाइ छी बाबूजी हम लइ ले जाय भेला। आब कनिया के आब समय समय से चलि जाय खिसिया खिसिया के आय। आब भेला, आब यही लगे है। उ ओहिना करैत रहै छै। लोकके एकटा बेटा छै तऽ बेटामे माया नहि रहतै? आँय महतार जी केहनो चीज दरेक अथी करै छै, ई एकदम से हमर बेटामे लागल रहै छै, लागल रहै छै। विदेश कहै छै पठा देबै, एकटा बेटा यऽ जे एकटा बेटा देखे छलियै, आ केना के विदेश पठेबै? देखन रिसिया खिसिया चल जाने जाने घुरा के लाब। की करबह आब? बहुरिया के करबै कि बौआ करबै? सबके एकरो के देख के तालमाल से हमरा अपने दिमाग खराब बुझले। जब कनिया के केहनो घूर के लाब। हमरा बुते घुरतै? घूरतै ने, जाने जा चलि जेतै। हमरा बुते घुरतै तऽ हम जाइ छियै घुरबै। जा जा।